साथी सब, हम अभी यूरोप में छी और यूरोप में हमरा 3 महीना बीत गेल छै और ई कार्ड हमरा मिल गेलै। आब अहाँ सबके बताबै छी एहिके कहै छै टी आर सी कार्ड और एहि कार्ड से कोन कोन फायदा होइ छै, एहि टी आर सी कार्ड से अहाँ सब की सब करि सकै छी यूरोप में, सब चीज के डिटेल्स में बताबऽ जा रहल छी। वीडियो के अंत तक बनल रहब। साथी सब, कोनो भी देश में अगर जबै तऽ सबसे पहिले अहाँके कार्ड ओहि देशके होइके चाही। अगर कार्ड अहाँके पास नहि रहतै तऽ अहाँ ओहि देशमे कुछो नहि करि सकै छी। जब अहाँके पास ई कार्ड बनि जाइ छै ओहिके बाद ओहि देशमे हर चीज करि सकै छी जे अहाँके चाही। तऽ सबसे पहिले एहि कार्डसँ फायदा ई होइ छै कि जाहि देशमे अहाँ रहबै ओहि लीगल तरीकासँ ओहि देशमे बसोबास करि सकै छी, रहि सकै छी। एहि कार्डके देश अनुसार वैलिडिटी रहै छै। कोनो देशमे 2 सालके वैलिडिटी रहै छै तऽ कोनो देशमे 3 सालके वैलिडिटी रहै छै। ओ डिपेंड करै छै कोन देशमे अहाँ छी, ओहि अनुसार एकर डेट रहै छै। जब एकर डेट एक्सपायर भए जाइ छै तऽ फेर ओ अहाँके नया बनाबऽके होइ छै। तऽ ई कार्ड हमरा 3 महीनाके अन्दरमे ई कार्ड हमरा मिल गेलै और एहि कार्डसँ हमरा फायदा की सब होतै आब अहाँ सबके बताबऽ जा रहल छी। वीडियोके ध्यानसँ देखब। साथी सब, सबसे पहला फायदा और यूरोप में एहि कार्ड से हम 29 गो देश में जा सकै छी। 29 गो देश में मतलब 29 गो देश हम कैला जा सकै छी, कोन कारण है? कैला कि यूरोप में सेंजन एरिया में 29 गो देश पड़ै छै, जाहिमे France, Germany, Italy, Spain, Luxembourg, Greece, Bulgaria, Croatia, Switzerland, 29 गो जमा देश है जाहि देश में हम एहि कार्ड से जा सकै छी। जब ई कार्ड हमरा पास में रहतै तऽ हमरा कोनो देश में 29 गो देश में वीजा लगाबऽ के जरूरत नहि छै। बस ई कार्ड हम देखा देबै, हम जा सकै छी। बस से भी जा सकै छी, प्लेन टिकट खरीद के भी जा सकै छी, वीजा नहि चाही। सबसे पहला फायदा ई भेलै और वह कारण है कि आदमी सब आब गल्फ नहीं जाके यूरोप आबऽ के चूज करै छै। कैला अगर यूरोप के कोनो एगो देश में चलि अबै छै तऽ ओकरा अपॉर्चुनिटी मिल जाइ छै 29 गो और देश में जाय के लागी। भर्खर एगो साथी हमर छलै, हमरा साथ में छलै, उ आदमी अभी पोलैंड में चलि गेल छै। पोलैंड में जाय के लागी ओकरा बस ई रेसिडेंस कार्ड के जरूरी छलै। ई जे कार्ड छै ई कार्ड सेम सेम नागरिकता के तरह है। जेना नेपाल में अहाँ सबके नागरिकता रहै छै वही अनुसार ई कार्ड बनै छै यूरोप के। ई टेम्पोररी रहै छै, ई 2 साल 3 साल 4 साल ई डिपेंड करै छै अहाँके कोन देश में छी। ओ सब देश के रूल्स अलग अलग छै। पहिले यूरोप में 1 साल के बनै छलै, आब ई चेंज भऽ गेलै रूल, 2 साल के लागि बनै छै। ई कार्ड अगर अहाँके पास रहतै तऽ 2 साल मजा से अहाँ सेंजन कंट्री में 29 गो देश में जा सकै छी, आबि सकै छी, कोई रोका छेका नहि होतै। बात रहि गेलै आब यूरोप में आदमी सब कैला एते आबऽ चाहै छै, कोन कारण छै? पैसा तऽ कमाइ ला सऊदी, कतार, दुबई, मलेशिया में भी लोग कमाइ छै, लेकिन यूरोपे आदमी सब अभी कैला चूज करि रहल छै? कैला कि यूरोप में आबऽ में भी बहुत खर्चा होइ छै, तैयो आदमी सब यूरोप कैला आबै छै? कैला कि साथी सब यूरोप में जब चलि अबै छै तऽ ओकरा अपॉर्चुनिटी मिल जाइ छै 29 गो देश में जाइके बिना वीजा के। अगर अहाँ गल्फ में जाइ छियै तऽ गल्फ में अहाँके जाहि देश में जेबै वही देश में काम करऽ पड़ै छै, ओहि देश से बाहर जाइके लागि अहाँके नहि मिलै छै। लेकिन यूरोप के सिस्टम एना नहि छै। यूरोप के कोनो भी देश में चलि अबै तऽ अहाँ कोनो देश में मजासँ फ्री ट्रैवल करि सकै छी बिना वीजा के। आब बात करै छी यूरोप में पैसा कते कमाइ छै और गल्फ में जे आदमी सब छै ओहो बहुत आदमी सब बहुत बहुत पैसा कमाइ छै, फिर भी यूरोप में मैक्सिमम मिनिमम कते कमाइ होइ छै? तऽ साथी सब सऊदी, कतार, दुबई में लेबर के तलब मैक्सिमम कहबै तऽ 30,000 40,000 रहै छै, लेकिन यूरोप में लेबर के सैलरी 1 लाख से लऽ के 1.5 लाख 2 लाख तक है, एहिसँ कम केकरो नहि रहै छै। वएह कारण छै कि यूरोप में आदमी सब लेबर में भी आ जाइ छै, कोनो भी काम में आ जाइ छै तऽ ओकरा 1 लाख से लऽ के 2 लाख तक ओकरा पैसा कमाइ होइ लगै छै। आदमी सबके लाइफ में सबसे बड़ा चीज है पैसा। अगर अहाँके पैसा जइए ज्यादा कमाइ होइ छै वही आदमी सब ज्यादा आकर्षित होइ छै। तऽ यूरोप ओहिमे से एगो है। यूरोप में कोनो भी कंट्री में रहबै, कोनो भी काम करबै, सबसे निचका काम करबै तैयो अहाँके 1 लाख से लऽ के 2 लाख तक कमाइ करै छै। स्किल वर्कर के लागि तऽ आओर ज्यादा पैसा यूरोप में दे रहल छै, जेकि सऊदी, कतार एते पैसा नहि दिए सकै छै। अहाँ सब सुनने होबै कि एहन बहुते आदमी छै जे सऊदी, कतार से, दुबई, मलेशिया से यूरोप में आयल छै। नेपाल से तऽ आबि रहल छै, लेकिन जे नेपाल से दुबई, सऊदी, कतार, मलेशिया चलि गेल छै वहु देश से आदमी सब यूरोप में आ रहल छै और बहुत आदमी आ रहल छै और आदमी सब प्रोसेस में भी छै। अगर अहाँ सऊदी, कतार, दुबई, मलेशिया में छी, अगर अहाँ आबऽ चाहै छी यूरोप में तऽ आ सकै छी, मजा से आ सकै छी। अगर अहाँके कोनो चीजके कन्फ्यूजन होबऽ कि हम यूरोप में केना जेबै, हम सऊदी में छी, कतार में छी, हम एहि से आबऽ चाहै छी, एकर प्रक्रिया की है, एकर सही कंसल्टेंसी की है, हर चीज अहाँके हम डिटेल्समे बता सकै छी। अगर अहाँ सब यूरोप आबऽ चाहै छी और यूरोप में जायके प्रक्रिया की छै, प्रोसेस की छै, तऽ कमेंट करू, हमरा मैसेज भी कऽ सकै छी, हम अहाँके प्रॉपर गाइड कऽ देबै और अहूँ भी यूरोप आ सकै छी। साथ ही साथ वीडियो अच्छा लागल होय तऽ लाइक कमेंट शेयर जरूर कऽ देबै। Thank you.